भगवान, एकटा हमरा जे नानरो लुल्ला दए दैतियै तऽ काज रहतियै, गाम घरके उल्हना ताना नहि सुनै लए पड़तियै। हमरा झोलीमे एगो डालि दियौ कहिनो आनरो, ताकि लोकके मुँह नहि रहतै कहै लए जे निपुतरी छै, एकरा पूत नहि छै, बाधिन छै, बधिनिया। सब कहैत रहल आबिते जाइते जे बधिनिया जाइ है, बधिनिया जाइ है। कोइ हमर मुँह देखै लए नहि चाहै। अगै तू पतरा पढ़नाइ छोड़, बुझलिही? अपन ई ले आ जो। हमरो जे छै दिन कथी लए जारै छै? तोहर तऽ दिन जरले छौ, हमरो जरल यऽ। आ बूढ़ भए जायब तहन हम बियाह दान करब? आइ 12 साल भए गेलौ आ एकटा मुसरी नहि तोरा बुते भेलौ। आँय, अपन ले आ एहिठामसँ जे छै से विदा होइहे। ताहिमे हमर की गलती यऽ? हम थोड़ी कहलियै जे हमरा बाल बच्चा नहि है। हमहूँ तऽ चाहै छियै एगो कहिनो नांगर लुल्ला भऽ जाय, तऽ हमहूँ तऽ भगवानसँ दिन राति पूजा करैत रहै छी। तोहर गलती केना नहि छौ? डॉक्टर तऽ तोरे कहलको खराबी छै, हमरामे खराबी छै? हमरा दुआरे नहि होइ छै? आँय, खराबी तऽ तोरेमे ने छौ। तहन हम जे ई तोरा सेबने रहब तऽ ककरा जे हमरा वंश बढ़बै छै? फेर सबके इच्छा होइ छै। हमरा जे एगो धिया पुता नहि हेतै तऽ हम केना रहबै से कह। आइ मानि ले हट्ठा कट्ठा छी आ काल्हि जे बूढ़ हेबै तऽ के ई हाथ पकड़ि कऽ लए जेतै लैट्रिन, के एना अथी करतै से हमरा कह। एगो तऽ कमसँ कम संतान हेबाक चाही। एना जे हमरा ई पकड़ा देलियै, हम कतऽ जेबै? ई मुँह लए कऽ कतऽ जेबै? सब बजनिया बजनिया कहैत रहै छै। अहाँ तऽ हमर घरवला छियै, हमर दुख दर्द अहाँ समझि सकै छियै। अहाँ समझबै नहि तऽ केना हेतै? नहि, हम की समझबै? तू अपन जे छै से आरामसँ अपना घरमे रह आ हमरा हैत तऽ हम अपन दोसर बियाह कए कऽ अपन वंश बढ़ायब, बुझली कि नहि? आ बझिनिया कहो अझिनिया कहो, आब हमर तू कपार रखो। नैरोसँ हमर टूटल मारल छियै। अगर अहेँ एना हमर साथ छोड़ि देबै तऽ हम केना जीबै, केना रहबै एहि दुनिआँमे? आँय, एगो बात कह, लोक पहिने अपने जीतै तहन ने दोसरके जिएतै। पहिने जे छै अपने बचतै तखन ने दोसरके जे छै से बचेतै। आइ पोखरिमे जे दुनू डूबैत रहतै तऽ पहिने अपने ने लोक जान बचेतै। हम तोरा रखबो तखबो नहि करब, जवाब छौ। देखियौ एना, सुनू ने। हँ। एना नहि उकताबू। हेतै, हेबे करतै बाल बच्चा, एना नहि उकताबू। देखियौ, हमर जे सहेली रहै तकरा 15 साल पर भेलै ने बेटा, खेलबै छै ने। आ इएह देखियौ पड़ोसीके गाँवमे ओकरो भेलै ने बाल बच्चा 10 साल पर। तू छबो महीना अपना एहिठाम रह, बुझलिही? आ हमहूँ पढ़ाके नहि जाइ छी। होइके जँ हेतौ तऽ भऽ जेतौ, बुझलिही? ओ 6 महीनामे पता चलि जेतौ आ नहि हेतौ तऽ हम राम सलाम तोरा हम तऽ हम अहाँसँ अलग रहबै तऽ केना हेतै बच्चा? केना हेतै बच्चा, केना हेतै बच्चा से? हम अलग नहि रहबो, बुझली ने? हम देखै छियौ, तोरा आओर 6 महीनाके समय दो आ ताहिके बाद राम सलाम। हमरा तू जे अथी करना से नहि कर, अपन खाइहे पीबिहे रहिए। घुमि लेलियै, बड़कियो भौजी अंगना, छोटकियो भौजी अंगना घुमि लेलियै। नहि, हम नहि। सौंसे घुमि लेलियै। देखियौ, हम नहि। किया करै छियै? भैया। की आब हम की करी? 12 वर्ष भए गेलै हँ, एखन तक एकरा जे छै एकरा सुते किछु नहि होइ छै। खराबी एकरेमे छै। आब हम एकरा कते हम पाछा रखने फिरियै? हमरा जे एकोटा संतान नहि हेतै तऽ फेर हम बुढ़ारी केना कटबै? हमरा ई बात अहाँ कहू तऽ? हैं? मेन चीज एगो चीज कह जे की कहै छै, एक तऽ तू अपने दारू पिया कर छ, हैं? चौक चौराहा दारू पीने फिरे छ, एहि भेष में छ से पहिले कह, हैं? तोरा तऽ अपना दिमागे न छ, एकरा तू की ठीक कर? आ ई जे बझिनिया छ तऽ बझिनिया छ तऽ एकरा विदा कऽ देबह कि एकरा ई झोरा लऽ कऽ तऽ रखने छ से पहिले कह, हैं? तऽ वएह तऽ कहै छियै आ थेथर छै, नहि जाइ छै तऽ हम की करियै? तू ही बता। कहै छियै तऽ तू अपन चालि सुधारबह तखन ने। एहन चालि पर तोरा की होतो से कह ने पहिले। दीदी, भाई, हम अहाँ चालि की किया सुधारबै? निकालै छियै? डॉक्टर एकरा कहै छै खराबी, हमरा नहि कहै छै खराबी। निकालल चलो। केना नहि? केहन बात अहाँ कहै छी? 12 साल बियाह के अहाँके भऽ गेल, बुझलियै ने? हाँ। आ अभी तक की कहै छै, अहाँके एकटा बच्चा नाम के, मुस्लिम नाम के चीज नहि गिरल है, एक बुझलियै औरत ने? औरत के दर्द हैं? समझै छै। औरत के दर्द की देखै बुझब छियै हम? से पियैत कहू ने रहै छै तऽ पहिले। केना बच्चा होतै? ओ पियैत केहन केहन पिया करके 75 टा बच्चा छै, नहि पियैत रहै छै से कहू ने पहिले। हे, हम तोरा पाछा ओ छेबे करे हमर भाई के हने, ताहि दुआरे। तू निकलबाक छौ, निकलि जो एहिठाम से, बुझली ने? अभी तऽ कहिया जाओ अपना नहि। घर। खराबी एकरे में। हाँ, हमरा खराबी में नहि। एकरे। कोन डॉक्टर कहलक अहाँके एकरा में खराबी छै? कोन डॉक्टर एक कहलक? बेर चेक हैं? करा दियौ ने नीकसँ। ओ, चेक करा दियौ नीकसँ। नहि 12 साल में कतेक चेक करेलक ओझा भक्ता डॉक्टर दे सबटा केलक, बुझलियै ने? अहाँके शरम नाम के चीज होइया कि नहि करत? नहि, एहि घर में की करै छियै अहाँ? हम कतऽ जेबै? एहि देखियौ घर में अहाँके दीदी, हम जगह नहि कतौ है, नहि जा बुझलियै? सकै छियै। जगह नहि छै। हमरा भाई के न लूरि छै कि नहि? हमरा बड लूरि यऽ, बुझलियै? मार झाड़ू से नहि, नहि, एकरा निकाल। बिना भऽ कऽ चलि जायब केहन। एकरा निकाल आब। हम अपन भाइये के संग दै छियै। संग हम केना कतऽ नहि रहबै रहबै? दुनिया? नहि, आइ आइ जे नहि जेतौ ने, सुनू पहिले, झाड़ू हमरा से भाई एकरा के घरारी झड़बै। पर भाटा उगै बुझलियै कि नहि? भाटा उगै छै हमरा भाई के घरारी पर, यै से पहिले कहू ने। नहि नहि, अहाँ बनि कऽ, राक्षस बनि कऽ, हैं? आ देखियौ तऽ बड़का भैया के दूटा बेटा छै, छोटका भैया अथी मझला भैया के दूगो बेटा छै, हैं? आ ई जे बिचला जे छै से बिचले मे रहि गेलै। अरे हैं? कहलिए से पहिले कहू ने। है सुनी, 6 महीना तू एहिठाम रह। 6 महीनामे एहि बेर जे चेक करै छियौ तोरा, जे एहि बेर अगर ठहरलो तऽ ठहरलो, आ नहि तऽ हमरा आराम सराम अगर कर। हमर अहाँके माथा बेटी के खराब बाल होइए। बच्चा नहि हैत, अहाँके बेटी के एना घर में हे, हमरा बेटी के नाम नहि लेल करियौ। ओकरा पुते हमरा भाई पुते नहि सीधा होइ छै, लेकिन हम अहाँके बढ़िआँ से सीधा कऽ देब, से कह दै छी। तोरे भूते हेबे बुझलियै? करतौ, तोरे बढ़िआँ भूते से सीधा सीधा कऽ देब। हेतौ। आइ बिना भगेने नहि छोड़बू। लो झाड़ू नहि जेतै तऽ। हाँ। लो झाड़ू। हम नहि जेबै, मरि जेबै कतौ कहि, लेकिन चल नहि निकल, जेबै। निकल, चल चल निकल। हाँ। निकल चल निकल तो चल, मोर झाड़ू से सुत। दीदी, हम कतऽ जेबै? दीदी, हम कतऽ कतऽ जेबै? जेबै? मरि जइहे, कटि जइहे, जहर खा लिअ, महर खा लिअ। ट्रेन आबै छै, पटरी पर कऽ सुति रहिहे आ गाड़ी चलि जेतौ। जय सियाराम। आ बाल बच्चा नहि छै तऽ हम गोदो लए सकै छियै। गोदो ले? अच्छा। गोदो ले। तोरा कथी भऽ गेलौ? गोद से सब नहि किछो हेतौ।